शिक्षाके बारेमे विचार अछि जे हमर जतेक बच्चासभ एम्हर एम्हर भटकि रहल अछि भूलैत रहै अछि, हमर ई अछि उम्मीद रहत जे सभ बच्चा नामाङ्कित कऽ कऽ इसकुल जाय। आओर प्रणाम सब गोटे के, जागो मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी आइ अपना गांव हाबी भौआर में उपस्थित छी। ई हमर पैतृक गांव सेहो अछि, तऽ एहि गांव में उपस्थित छी। एखन हमरा संग जे जुड़ल छथि से हाबी भौआर के बेटी कहियौन, पुतोहु कहियौन, संग संग मुखिया प्रत्याशी कहियौन। एहिबेर एहि जे छै से दूटा नव चीजके सङ्गे ई एहिबेर मुखिया प्रत्याशीके रूपमे सामने अयलथि यऽ, तऽ हुनका सङ्गे एखन बात करै छी। सबसँ पहिने हुनकर परिचय लै छी, तऽ एहिके सङ्ग हिनका हम सबसँ पहिले स्वागत करैत हिनकर परिचय लै छी। जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि हमर चैनलमे। सबसँ पहिने चाहब जे जतेक भी दर्शकगण देख रहल छथि, मतदातागण देख रहल छथि, हुनका सबसँ पहिले अहाँ अपन परिचय दऽ देबै। हम रूपा कुमारी हाबी बुआर पंचायतके बेटी छी, एहि गाँवके पुतोहुओ छी। हम मुखिया कैंडिडेटके उम्मीदवार छी। हम एहिबेर सोचलहुँ हन जे हम मतलब मुखियासँ चुनाव लड़ी आओर गाँवमे किछु विकासके काज करी। बहुत नीक बात रहलैए। सबसँ पहिने हम ई चाहब जे अहाँ अपन पिताजीके नाम, चूँकि हाबिए बुआरके अहाँ बेटियो छियै, तऽ हम चाहब जे अगर केओ नहि चिन्हैत हेता तऽ ओ नामसँ सेहो चिन्ह जाथि, तऽ अहाँ अपन पिताजीके नाम, पप्पाके नाम कहबनि। हम श्री डोमू पासवानके बेटी छी आओर श्री सखी चाँद पासवानके पुतोहु छी। उत्तरबाइ टोल हमर नैहर भेल, पछबाइ टोल हमर सासुर छी। बहुत सुन्दर जे छै से परिचय देलथि यऽ। ई नामसँ तऽ चिन्हिए गेल हेबनि अहाँ जे हाबी भुआर उत्तरवाइ टोलके बेटी छथि आओर हाबी भुआर पछबाइ टोलके पुतोहु छथि। एहिसँ पहिले जे छै से ई राजनीतिक क्षेत्रमे नहि छलथि यऽ, तऽ इहो चीज हम पहिले जानऽ चाहब जे ई जे मुखियाके रूपमे सामने एतथि जीत कऽ, तऽ हिनकर मुख्य उद्देश्य की रहत? चूँकि बिना उद्देश्यके आदमी कोनो काज नहि करै छै। अगर एहि बेर मुखियामे ठाढ़ भऽ रहल छथि तऽ हिनको किछु उद्देश्य हेतनि, तऽ सबसँ पहिने हम हिनकर उद्देश्य जानऽ चाहब जे अहाँ कोन उद्देश्यक सङ्ग जे छै से एहि बेर पंचायत चुनावमे मुखिया पदसँ चुनाव लड़ि रहल छी। हमर मुख्य सन्देश अछि जे हम भ्रष्टाचारी घोड़ीके एहिबेर हम आबि जायब तऽ हम एकर खतम करब। हमरा जतेकसँ जतेक हैत बढ़िआँसँ बढ़िआँ, जँ हमरा एहि गाँवमे पंचायतमे घोड़ी नहि हेबाक चाही, ओहिके लेल हमेशा हम तत्पर रहब। एखन जे बारिशके समय छलैए, गाँव घरमे ई देखल गेलैए जे जतेक भी रास्ता छै ओहिपर पानि भरि ठेहुनके लागि जाइ छै। आदमीके घरसँ निकलैमे, चलैमे, ओहिपरमे जाय आबैमे बड़ दिक्कत होइ छै। नालाके व्यवस्था नहि छै, ताहिपरमे अहाँके की विचार अइ? हमर ओहिपरमे विचार रहत जे हम ओ जतऽ जल जमाव रहत ओतऽ हमरा रहत जलके हम निकासी करैके प्रयासमे लागल रहब, जे जतेक जल्दीसँ जल्दी रोड हमर स्वच्छ भारत स्वच्छ अभियान जकाँ चमकैत रहै। बहुत सुन्दर बात कहल गेल छै जे मानि लिअ कोनो भी गाँवके जे रोड होइ छै, सड़क, ओ गामक नाक होइ छै। केओ जे बाहरके आदमी अगर कोनो अपन कुटुम्बके ओहिठाम अबै छथिन तऽ गाँवके जे सड़क होइ छै ओहिपर बाटे आबै छथिन आ उएहके ओ पहिले देखै छथिन, ओहीसँ ओ गाँवके बारेमे जानकारी दऽ दै छथिन जे ओ गाँव केहन छै। तऽ ताहि दुआरे सभगोटे रोडके सेहो साफ राखी। तकर बाद आओर बात करै छी शिक्षा, ई आदमीके सबसँ अधिक जरूरी चीज भेलै, तऽ शिक्षा जे शिक्षाके बारेमे अहाँके की विचार अछि? शिक्षाके बारेमे विचार अछि जे हमर जतेक बच्चासभ एम्हर एम्हर भटकि रहल अछि, भूलैत रहै अछि, हमर ई अछि उम्मीद रहत जे सभ बच्चा नामाङ्कित कऽ कऽ इसकुल जाय। आओर रहि गेल टीचरसभ जे समयपर आबैए कि नहि आबैए, तकर हम जे छै से देखभाल करब। मीनूके आधारसँ इसकुलमे खाना बनै अछि कि नहि बनै अछि, हमरा तहूपर निगरानी रहत। बहुत सुन्दर बात। आओर गाँवमे जे छै से सबसँ अधिक किसान, हम अहाँ किसानके बेटा छियै, अहूँ किसानके बेटी छियै, तऽ किसान सबके लेल की केना? जेना सरकार जे छै से ऊपरसँ बहुत रङ्गके योजनाके तऽ चालू करै छै, लेकिन किसान तक सहीसँ पहुँच नहि पाबै छै, एहिके बारेमे अहाँके की विचार यऽ? हमर एहिके बारेमे विचार रहत जे जे किछो काम ब्लॉकमे आबै छै ओ हमर रहत जे हम अपना पंचायतसँ घीचके जेना तेना आनी आओर गाममे जे छै से सब ग्रामवासीके लाभ दी। बहुत सुन्दर बात कहलहुँ हन। हम चाहब जे अन्तमे मानि लिअ जे अपन गाँवके, अहाँके गाँवके मतदाता छथि, जे गार्जियन छथि, तिनका सबके अगर अहाँ किछु सन्देश देबऽ चाहैत हेबनि तऽ ओ दऽ देबनि, जे जतेक भी दर्शक छथि से जे अहाँके देख रहल छथि ओ हुनका एक चीजके विश्वास रहै छनि जे अहाँ जे बजलियै यऽ, अहाँ मानि लिअ हुनका किछु निवेदन कऽ रहल छियनि या अहाँ किछु सन्देश देबऽ चाहै छी, ओ दऽ देबै। हम इएह सन्देश दै छी जे हम एहि गाँवके बेटी छी। हम माँके नैहर, नैहरसँ बेटी जे सासुर जाइ छै तऽ ओकरा मातागण सब एवं भाय बहिन सब सब मिलके ओकरा खोँइछ दै छै। हमरा इएह रहत जे हमरा खोँइछमे जे छै सब हम एहिबेर अहाँके मातागणसँ प्रणाम करै छी कि हमरा खोँइछमे एहिबेर वोट देबनि अहाँ सब। बहुत नीक। एहिके संग जय मिथिला, जय मैथिली।